कैले मुँह लटकौने छी कुछो बाजू ना अहाँके देखै छी ओते देर से कुछो नहि बजै छी अरे बाजू ना कथी बाजू कुत्ता कहाँ के कोढ़ी बा नहीं त मरकी वाला मरद छे मरद छे चूड़ी पेहर लगा बौआ कोढ़ी बा हमर मस्तार बाप किया ना गेलियै केहन चौरा बियाह करबा देलकै हमर तऽ किस्मत फूटि गेल कोढ़ी बा नहीं त ओइला चारिटा लड़का हमरा ओते मजाक करलकै या कुछ बजले बा मुँह ने घाव भऽ गेल छलौआ तऽ हम कथी करती ओ जब बजतियै तऽ मारे खैतियै हम मटकी वाला तऽ हमरा उठा लगतुन तऽ तोरा बड नीक रहितु बड नीक रहितु सुखैला नहि तऽ तै दुआरे तऽ कोढ़ी फूटि गेल हौ देह में सुखैनी लागि गेल हौ मटकी वाला के गाड़ पर ओ मजबूर केला करे छै हे कथी भेलै कैला छोरा पर हुड़कै छ हुड़कबै नहि बाबू हुड़कबै नहि बाबू एकरा कैला पैदा करलियै कोन जल्दी छलै यहाँ के एकरा पैदा करे के आँय भेला कथी हमरा तऽ कोई काटो देती मारो देती ना तऽ ई लेल टहवा नहीं बजती वही ला चारिटा छोरा हमरा एहन एहन बात कहलक ये बाव हो बाव नौआ पकड़ के खींच देलक ई मरकी वाला कुछो नहीं बजलक ये छोरा था एक नाव के लेलटा की करिए मारते मारते खेत कऽ देने छी सार के हम कुछो नहीं जाने छी बाबू हाँ। हमर जते सोना चानी लेने छी ने से सब हमरा दऽ हम पेड़ हब आहे कनिया कथी सोना चांदी लगा तू कथी करबह अरे बाबू हम बिहारबै नहीं हमरा पास है ने रह दह तऽ एहने मसोमात जकाँ घूमैत रहू गाँव में हम कते नीक तऽ नाक कान में लगेनही छ राखि लू अहाँ से तऽ एक नंबर के लोभी छी हमर शौख एकोटा पूरा नहि कर सकै छी नहि बाप आ नहि बेटा आइ न एकरा की बुझाइ हम सोना चानी बेच के खा जेबै हम क्या नहि गेलियै उहे तऽ दिमाग हैरान तोरा घरवाली के कथी भेल बोलू ना कुछो तऽ बोलू दूर हम कथी बाजू हमर तऽ किस्मत जरि गेल है किया ने गेलियै हमर बाप मतारी केहन बौका जोरे बियाह करबा देलकै हम ओकरा जोरे नहि रहब अहाँ हमरा रखबै जा हम तऽ कहिया से रेडी छी अहाँ हँ तऽ कहू खाली आब हम ओकरा पर नहि रहऽवला छी हमर भैयो जानि गेल है उ कुत्ता केहन है से अलबठा ओहि अलबटा से पीछा केना छोड़ायब तऽ केना छोड़ेबै हमरा भैया के सब चीज पता है आ एक बात जे कहि देबै अपना भैया के ने हाँ। छुटा पत्र करबा देती बस खाली अहाँ रेडी रहू हमरा राखऽ लागी अरे हम तऽ रेडिये छी नहीं अहाँ तऽ हमरा धोखा उखा तऽ नहि देबी ने पागल छी अहाँ नहि हमर कसम खाओ नहि तऽ बेकार नहि हम ओकरा छोड़ि देब हमर जिंदगी बर्बाद भऽ जाए हम अहाँके नहि छोड़ब सचो सचो अच्छा होती तऽ हम अपना भैया के कहि के आ ओकरा से छुटा पत्र करबा लै छी ठीक है तऽ जाइ छी जाओ हेलो भैया हम ओहि पोकबा जोरे नहि रहबो हँ हमर दोस्त नहि छलै कृष्णा से हमरा कहलक "यौ, छोड़ि दियौ बोलू हम राखि लेब।" देख बौआ कोनो भी डिसीजन लिए से पहले ना पहले बढ़िया जगह सोच ले विचार ले देखो बात बुझ नहीं तो हम मोर हट जेबो अब भाग जेबो हम ककरो जोरे से कहि दै छियो ओते खोल के कहि दै छियो हम ओकरा जोरे नहीं रहबे तैयो तू सब जिद करै छ अच्छा ले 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 बेसी नहीं बाज हम अबै छी बुढ़बा से बात करै छी ओना नहीं होतै समझदारी से काम कर पड़तै बुझले ए तार बौका हाँ कन्या तोरा से एको रत्ती खुश नहीं हो तऽ हम कथी करी ओकरा से बतिएबो करबी तऽ कथी हेतौ आय हठो घड़ी अपने मगन में रहै छी लागल हम कथी बतियै हौ कथी बतियै हम जे कहै है हाँ। से तऽ लाइवे दै छियै आब कथी बतियै हम तऽ लाइव जे छै तऽ कन्या कैला ने खुश रहे सार बता कहीं के हमरा ओ सुनने था बेकार तोरा बियाह करवा देलियो अभी माथ में बाबू प्रणाम ए खुश रहो केना ये समाचार यहाँ खुश बैसो ना समाचार ठीके ठाक है बुझलिए हाँ। अहाँ से हम अकेले में बात करे के है ए कहू ना कोन पहले बात? मेहमान के उठावे से ए जो घरे जो ना घरे घर वाली की कहे आल है भैया जाइ छियै हाँ आप कहो कहू कथी कहू हमरा बहिन के तऽ गला कटि गेलै हे केहन बात बाज छै कते नीक तऽ गला या केना के गला कटि जेतै ए, उ नहि हमरा बहिन के जिंदगी बर्बाद भऽ गेलै हे केना बर्बाद हेतै घर में तऽ कते नीक खुशी रहै है आ, खुश रहिए हाँ अहाँ बुझै छियै जा बुझै छी अच्छा हमर बहिन तऽ हम नहि बुझबै अहाँ बुझबै आँय अहाँके बेटा अहाँके पता हब बौका हब लेलहा हब देखू हमरा पता है हमर बौका लेलहा है लेकिन बड नीक है बड़ नीक है हाँ। तऽ अहाँके बेटा अहाँ लागी बड़ नीक हब हाँ। लेकिन हमर बहिन है से हमर लागी बड़ दुलरी है कह की चाहे छी से कहू ना फैल के कह इहे चाहे छी हाँ। कि हमर बहिन आब एहि घर में नहीं रहतै कहि दुनू के छुटा पत्र करवा दियौ एक कथी लाज शरम लगिया कि नहीं आय कन्या के भाई भके जब यहन बात बोले छै छुट्टा पतर करबा दू अहाँ के तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही। अच्छा हम मरो हाँ। अपना बेटा के नहीं समझाबै छी ए, देखो सुनो जिंदगी जिए के लागी हाँ खुश रहना जरूरी है हमर बहिन अहाँ के घर में खुश नहीं है हे केहन बात बाजै छियै देखै छी हटोगरी अहाँके बैल के ठिठियाइते रहै है उ तो उपरका मन से ठिठियाई है ना तऽ निचका मन से केना ठिठियाइ है कहू कहू देखो बात बुझू बाबू हे नहीं पहिले हमरा ई बात कहू निचका मन से केना ठिठियाइ से पहिले कहू ना यो कैला ने बात बुझी छी अहाँ अहाँ बात ना बुझै छियै केहन भाई छियै आ एहन भाई के तऽ बहिन दू जूता मारि के निकालते घर से। छोड़ जानी छी छोटा पत्र होते तो नहीं होते नहीं होते नहीं करबे हम गए बुआ गए गए कनका सुन ना हाँ काका गए गए देखी ना केहन सार के बेटा है अपने भाई भ के हाँ। बहिन के छूटा पत्र करब चाहे है है अहाँ के कनिको लाज शरम नहीं लगिया लोग अपना बहिन के घर बसबी अहाँ उजारल छी लोग तऽ थूकत अहाँ पर थूक दे सार के मुंह पर थूक कथी दे शरम नहीं लगी थूक दे रे कति मुंह तक बस भ गेलै भ गेलै बुझि गेलै हम बात है अहाँ केहन भाई छी कहियो तऽ उहे भऽ त गेलै। जाउ ने बुझि गेली हम बात कहि देली ना बौआ मनसा मनसा हाँ कथी जा हाँ हाँ तू जा ना तू तो एक नंबर के हगल गंडा छा तोरा अभी तो कोनो काम नीक से नहीं होत हौ। देखलियै अहाँ अपना बहिन के करनामा देखलियै हाँ तो कथी हम सब बात एने से सुनै छलियै अच्छा ले जे जेना हो मिलजुल के नीक से रह हम चलै छी। तू कहबा तब हम नीक से रहै छी निकला निकला जैसा कोनो काम कैला नहीं छै। ओते बजै छ जा ने घर में काम धाम करब ना देखै छी हमरो के रोक ली से कथी ला नहि रोकते आय केना तू छुटा पुता करबाबे के लागी भाई के बोलबा लेला हम कहि दै छी बाबू हमरा से नहीं लगू नहीं तऽ सीधे हम गर्दन पर चढ़ जाए उतार उतार के फेंक दो आहो काका हाँ। आ कैला कहीं छिटा पटा कराय कही हमर बेटा के पता है तार बाते नहीं करत रहे ताहि दुआरे कही छुटा पुता करबे तो कुरा के समझब हो तार वो कहाँ बात सुने है बाबू हाँ कन्या एहिजा बैसल छियै देखे नहीं छ बैसल छी से हमर भैया छलियै फोन केने हम जाइ छी नहिरा हे तोर भैया तऽ काल्हि आयल नहि छलगा ताइ केला बोलल कागा देखू बाबू ओते सवाल नहीं करू हमरा से जते हमर गौर गहना है से सब दऽ दू हम जाइ छी देखा कनिया ओते नहीं हमरा से गर गहना मांगा बुझल ने रुक ना बाबू हम कहै छी नहीं हमरा फुआ बेटी के बियाह है ओहे में जाइ छियै पिहेरबै हमरा दू गहना अहाँके बेटा के लऽ के जाइ छी अच्छा ठीक है हम गहर गहना देब तोरा एकटा शर्त पर कथी छौरा नहीं जेते हम जेबै तोरा साथ में कथी अहाँ साँइ छी हमर साँइ छी घरवला छी अहाँ देखा जब तोरा नता आयल हा तऽ हमरो नता आयल रहे तऽ अहाँ हमर साँइ छी कहू ने हमरा कहने हमर फुआ घरवला के लऽ के आबऽ तऽ ससुर के लके जवाना की हता आय तोहर फुआ के जवानी ढेल जेता बुढ़ी बा जेबै की नहि हाँ जेबै की ए तारे आ बाप जे तो नहीं हटा हाँ जा ना तू जा जो मरकी वाला तू तऽ एक नंबर के उलबुका छै अलबट्ठा नहीं तन क्या ना गेलै छोड़ देखी ना कुत्ता जका कहीं नहीं ए केहनो भी है तो सुंदर भी हाँ सुंदर है तऽ हमर गर गहना दू ना हम जायब अहाँ केना हमरा पछे पछे कुत्ता के नंगरी जका बुआइ छी अच्छा ठीक है चल आब दै छियै हमहूँ जेबै आब चल कोन खबर के मारि देबो मरकी वाला के जहर खिया देबो आहे कनिया हाँ हमे गर गन्हा लगे कथी करब आय कथी करबै बाबू हाँ हमरा बैग में धाइल है तऽ हमरा नीक लगै काहे है बैग में धाइल है तो तोरा नीक लगे हाँ हाँ बैग में धाइल है तऽ नीक लगै हमरा संग में रहै तऽ नीक लगै ए, चलू ने ओतबो नहि सम्हरै छै ए, चलू चलू थाल है थाल थाल है या पानी सम्हरै छी है ने आ केना चलि एलियै अपने केहन बात में पहिया पिछड़े पहिया पहिया पिछड़ी अपना देह में दम है ना पहिया के नाम आ जे सामान देले छलग हाँ। राखे के लागी वो सामान सब जम्मे ल जाए के जरूरिया छलेगा हाँ बाबू हमरा ल रही में तोरा आत्मा के शांति मिल हाँ तोरा बैग में रखने रहबो तब तोरा आत्मा के शांति मिलता ना चलू ना त कते बहाना बनबै छी अरे रुक ए, बीमार गई। ए, के ए, ए, के ए, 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 केले बात छै? ए, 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 पुताऊ के केले बात? ए, ए, पुताऊ के जो? ए, पुताऊ के केले बात? ए, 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 बिया केले छै? ए, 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 दिमाग छोड़ दे ना, छोड़ दे हमरा बुढ़वा के बाबू, हे लगै छी। तू सब के छै हमरा मार दू, हमर बैग में सोना चानी है। चल सोना चानी है। जान के सलामती हो है आय जान के सलामती चाहे छै चाहे छै चुपचाप रह हे यौ हे गोर लगै छी हमरा बल्कि मार दू मगर हमर बैग नहि छीनू ओहिमे बहुत सोना चानी धैने छी माय गई माय गई बाबू छोड़ दियौ ना यार छोड़ दियौ ना यार गोर लगै छी। बाबू बाबू बचाओ बाबू हे वो है हे हमर बचाओ, काज जाके हे हमर बाबू। हे हे बाबू हे बाबू हम अपना बेटा के की जवाब देबै हो हे बाबू हमरा आगा से हमरा पुतौआ के उठा के लगल तार गुंडा सब ओकरा भाई बाप के हम की जवाब देबै हे बाप कोन और पाप लागल चलते हम लोग के चलि एलियै सार सबके केना मालूम भेलै कि एकरा पेट में सोना चानी है आ हमरा पुतौआ के केना उठा के लगलै बाबू रे बौआ रे रे बौआ कना चले ले हाँ भऽ गेलो ठीक भेला रे सार तोर कनिया के लके जाइ छलियो छोटू गुंडा आबि के चोर उचक्का आबि के तोहर कनिया के आ बैग में जते सोना चांदी छलै सब लके भागि गेलै भागि गेला हाँ भागि गेलै ए भागि कथी भेल काका हौ कहिया हल्ला करै छा कहली दूगो छोड़बा बैग सोना चांदी एकर घर वाली के लके भागि गेलै आइ सार के जे भागि गेलै तऽ कोनो वैल्यूए नहि कोनो मतलबे नहि भागि गेलै हाँ कई माँ चोरवा लके भागि गेलै सब भागि गेलै तऽ भाग दह न तोरा कथी होइ ह तोरा से कोनो मतलब नहि ना रे लोल्हा घरवाली के किडनैप कर लेलको चोरबा सब हाँ भन आ दुखा भाई बाप के कथी जवाब देबै आय छोटबा किडनैप कर लेलकै। तो तो नहीं पकड़ सकलो काका केना पकड़ी दू आदमी चले बड़ मार मारल के तो पुलिस ने जा रिपोर्ट लिखा दो रिपोर्ट लिखा देलिए कहल के हम खोजै छी भेटतै तऽ अहाँके काम फम करब हाँ तो भेटते नहीं तो करतो तो लई हा ठीक रो भाई के ई तऽ हमर पुतहुआ है भेट गेलै जाइ छियै आब एकरा भाय बाप के कहै छियै आ तेकर बाद में सार के मारि पीट के पुतहुआ के लऽ के एबै ग छोड़बै नहि ये सुनो ने या या यो अहाँ के बहिन भेट गेलै कतऽ एगो ये देखलिए चौपटिया ल एगो छोड़ा देने हाथ में हाथ जोड़ के चले छलै ग देखलिए हाँ देखलिए चलू ने ओहि सार के मारि पीट के तकर बाद हाथ में बहिन के लाबि लेब आइ किनको बुद्धि नहि होबो किनको विवेक नहि होबो अहाँके जब ओहि दिन हमर बहिन जे अहाँ जोरे अबैत रहै हाँ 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 तऽ बैग में अपन सब सामान सब गर गहना रहे रखने हाँ रखने रहे हम्म? हाँ आ तब जे अहाँके मारलक हाँ। हमरा बहिन के उड़ा के लऽ गेलै हाँ ओतबो से बुद्धि नहि खुजल अहाँके ई बात केना मालूम जा ओहिमे से एकटा हमहूँ रहियै